ये 4-5 साल के दूगो धिया पुता आपस में सब दिन खेले, बंटी आ मिंटुआ। एक दिन बंटी जैसे मिंटुआ खोजे गेली तो देखे मिंटुआ तैयार नानी गाम के लेल जाय के लेल तैयार भ रहल। तो ई पुछलक खेल नहीं जेबी, कतऽ जा रहल छी? कहलक जाइ छी हम नानी गाम, नानी गाम हम जाइ छी। आब एकर मन तो टूटि गेल ओहिठाम से, जैसे कनिते आयल हमहूँ जायब नानी गाम, हमहूँ जायब नानी गाम, मिंटुआ नानी गाम जाय हमहूँ जायब। ओकर दाइ मिल गेलै रस्ते में, कहे कैला कनै छै? ई कहे मिंटुआ जाय नानी गाम, हमहूँ जायब, मिंटुआ जाय नानी गाम। ओकर दाइ ओकरा कहलक चुप, मिंटुआ के तो नानी के बियाह है तो जाय है उ नानी गाम, तू कतऽ जेबे? गाड़ी पर रहल तऽ फेन कनैत कनैत करल, मिंटुआ के नानी के बियाह है जाय है, मिंटुआ के नानी के बियाह है जाय है। करिते करिते ओकरा मम्मी लग आयल। ओकर मम्मी कहे रे ई कथी पढ़ै छै? ओकरा नानी के बियाह है, नानी के बियाह है। अभी छोड़ा कहे देखी न मिंटुआ के नानी के बियाह है तो नानी गाम जाय, अपना नानी के कहिया बियाह हेतै हमहूँ जायब। चाह दुकान दिसन चलि गेल छलियै घूमऽ, बैठल छलियै ताबे एगो छौड़ा एलै, ओकर बियाह भरखरी लगन में भेबे केलियै। ओही दुकान पर ओकर पार्टनर एगो सेहो स्कूल के मिल गेलै। ओकर पार्टनर कहे की पार्टनर सुनलियो बियाह दान कऽ लेले, देलकै ने दान दहेज सब बढ़िया से? धौर की जे है से देतै, हमर पप्पा रहे एगो तैल धरफड़ा कऽ जे है से ओके कऽ देलकै। आ बातचीत फाइनल भऽ गेलै। ताहिके बाद जे है से एगो ऑफर एलै, एगो बुलेट 7 लाख रुपैआ दैत रहै। तब ओकर पार्टनर कहलकै हँ हँ एनाहिए भेलै हमरो बियाह बेरमे। बातचीत जब ओके भऽ गेलै तब एगो ऑफर एलै, एगो स्कॉर्पियो 15 लाख रुपैआ कहैत रहै। अब ई सब सुनि कऽ जे है से हमरो नहि रहल गेल, तऽ कहलियै चलू कुछ कहिए दिए। तऽ हम कहलियै हँ हँ भाय होइ हे, हमरो बियाह बेरमे एनाहिए भेल रहै, हमरा तऽ ट्रेन दैके बात भेल रहै। लेकिन फेन हम सोचलियै कि एते टाके ट्रेन लेब तऽ फेन खाड़ करै लए ओते जमीनो कीनऽ पड़त। इएह सब सोचि कऽ ओहिठाम हम जे है से कैंसिल कऽ देलियै।